दीदी कतौ घासो पातो नहि देखै छियै। केला बुनि लेने है, तोरी बुनि लेने है, सखठिया कतौ ने घास जाय, कतौ से घास करबै। गई दीदी गई बड़ी लताम छै गई, गई तोड़ दे ना गई। हे चल पहिने घास काटि लेबै। ना हमरा जी से पानि चलि गेलो, बड़ी नीक लताम छौ। हमरा पहिला तोड़ दे ने तब जेबै घास। चल पहिने घास काटै ले। ना हम लताम छै, हमरा देखलु जी से पानि चलि गेलो, पहिला लताम तोड़ दे ने तब घास काटै ले जेबै। पहिने चल घास काटि लेबै तब। नहीं चल पहिला लताम भेलो त कते नीक लताम, पहिला लताम तोड़ दे ने। लतामे खेबै पहिले? हां। मारतौ त? नहीं मारतै, चुपेचाप तोड़ के चलि जेबै। एहि ढकिया में ला लेबै, तोड़ दे न। लताम खेबी? हां। ढकिया राख न, तोड़ न, ढकिया राख न, तोड़ न। जा रंडी गाब, हमर लताम खरीद। कथी भेलो गे? तोरा लताम छै जा। तोहर बाप के लताम छै? हमर बाप के लताम, तोहर लताम छै। हम फटाफट बोले लाबै छी। गई गई तोरा लताम छै? तोरा लताम छै। अरे उल्टा ने लोक के अथी लताम लताम में लटके छै उल्टा। तू एहन गार परबी? एहन गार परबी? एहन गार परबी? लोक के लताम तर गोर लागबा, गोर लागबा, गोर लागबी। गोर लाम खाय वाला छै त नै खेतै लताम। त कथी तोहर खाय वाला छै? तोहर बाप के रूप देन छै। बेसी गार पर मुंह से मार के बस, बुझली ने? मुंह फोड़ देबो, मुंह कना फोड़ देबो। ने तोहर बाप के लताम छै? तोहर बाप के लताम छै? बेसी बोलै छी। तोहर बाप लताम छै? बेसी बोलै छी। बाप रोपने छै। तोहर बाप रोपने गार पर भी। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? छोरू गार पर केहन न केहन कथी भेलै? तोर भी कथी गारे पर गोर लागबा? कथी कथी गार पर भी छै? लताम खाय वाला कथी भेलै? हम नै खाय देबो हमर लताम। कहली तोरा तोहर चुप ना। बेचल राखली छी, हम नै खाय देबो। ए लताम के खेल हमर लताम खेल छौ तोहर बहुत के खेलको? ओकर लताम खेलिए पड़ा मार त पड़ा खा, केकरो कुछ ना खा। तू तो अपने मुंह करा तू खराब करे छै। आ ये त खाय वाला छै त नै खेतै। खाय वाला चीज त नै खेतै। नै खाता है खाना अपन। ए खाइए लेल त कथी भऽ गेलै? लोक के कथी तोर घट गेला? ओए कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै यार? कथी भेलै? देखि ना लताम तोरै छै दुनु डा मारै छै। पागल त कथी करबी? खाइए वाला चीज खा दे कथी त चल बोलबो। यौ सब यहाँ में लगल रहै छै, घास काटबे न करे, लताम तोड़े जाइए। घास नै भेटै छै। घास तहनक तोहर बहु तहनक हमर बहु, बुझली कि न? के हम बाजार से किन के नेने आब लताम कते खाइ छियै। चल ले उठाओ, बेकार में झगड़ा करैत रहिए। चल बड़ नीक लगे हौ ने। भेलै भेलै लताम खाय वाला नै खाय। त त लताम खेतै खा देलको त मुंह केहन भेल लड़करिया बानर जकाँ है। बड़ी नीक भेलै मुंह, केहन हेतै मुंह? किन के दाहिने देने सकल छै जे केहन मुंह भेला। अरे तोरी के किन के ला सब हटिया से किन के आन देबी त न खेबै। उ लताम तो तोरे से देखै छियै। किन के लाब छै त खेबे न करे, झोरा में सड़ैत रहै छै, सड़ैत रहै छै। अपना सिरक तर में होइर के एकदम सुतल रहै छै। आब के कहिया किन के आन देने छै खेबै? हां चुप, नै किन के लाब छै कहियो न खान। सब दिन किन सब हटिया किन के आन देने खेबे न करै छी। अपना नै खा के तोरा हम खिबै छियौ पगली। अपना बाप रे बाप, कहियो त आइए न अपना नै खा के तोरा खिबै छियौ। आ एहन उलहन जे सुनबै छै आ त बड़ नीक लगहु। बड़ नीक लगे खाय वाला चीज त नै खेबै। हटल हटल तोरा किन के लब दो, नै खेली त तोरा देबो चमेटा। तब तोरा चमेटा देबो। कलजुग के कन्या सब बियाह भ जाइ है त बियाह हो भेल में सादा साड़ी नै लगतै, कुर्ता सुरवाल चाहबे करी। बाप रे बियाह हो भेल में त रे साड़ी पिन्ने छियै त। चल चल घर चल चल, तोहर से के मुंह लगतो। चल घर चल। ढकिया लेबै त न घर जेबै। ले ले त ढकिया, घास करे तो की खेल करे तो। चल